गे फुआ तू भने चलि एले, तू जे चलि अबै छै अबते तऽ हमर मन पूरे खुश भऽ जाइए कि हमर फुआ चलि एलै, आब हमरा कोनो चीजके टेंशन नहि है। रे भतीजा, हम तोरा कैले टेंशन देबो? ताहि खातिर तऽ हरेक पबनी तिहार में चल अबै छियो। देखै छी, अगते अबै छियो कि नहि पबनी तिहार में? हाँ, अपन घर द्वार छोड़ कर आते चलि एते ने सब पबनी त्योहार में। अपन घर द्वार पर केकरा फिकिर है? एने ने कथी सारा करै छी जे सब चाही से है। देखै छी बुआ रा केना बजै हौ, चल जियो। हाँ, गाड़ी भेटै है। ए, खींच लेबो। हमरा ई लोलक खींचल अबे। ला ला हमर झोरा। ए फुआ, जे तू हमरा घर के एकदम मान मर्यादा छै। से बुझतो। ई जगह जाय ए ए कथी है? फुट्टा कोई फुटा देबो हम। कथी है नरमा, कथी उल्की पुल्की दै छी? फोन आयल छलैया। आब केकर फोन आयल छलै? कैला से फुआ चले ले तऽ सब कुछ हुआ आय। हमर खर खानदान दबा के हमर मतार, हमर भौजाई, हमर भौजाई के बहिन, हमर भाई आ हमर भौजाई बहिन के बॉयफ्रेंड होय वाला घर वाला, उ सब तब ने भेल मेहमान। आइ जे इतनी रा खांसी में ओते कोई के नाता दिया के कोन जरूरी छलै? ये ना प्रसादी लोग नहीं खैतै, एकटा एक खा लेतै भरि थाली तऽ भऽ जेतै। तोरा गांव के लोग प्रसादी खाय हौ हैं? खाइ कथी? सार अतेक खाय जमे इतना बेतरे दानो दली तो उखड़ गेलै जमीन के। कहै छी बेसी बाज नहीं सकै छी हमर खानदान के बारे में। बाबू सबसे बेसी तऽ खाइ फुआ तू आ कहाँ के ई आ कहै हमरे खानदान दानव दलिंदर जी के खाइ। तू कनी बेसी बजै छै गे फुआ, गे फुआ चल अपना। हमर भाई सब पातो है कि नहीं? झोरा दो ना, चल ओइ साइड में बतियाइ छी एकरा सब चल। देख कऽ। हम अबै छियै तब एकरा देह में आगि। जाय वाला आदमी पूछै नहीं है से बात हम कह देली। तकिता तकिता। निकल ना, पहला कब ले छोड़ देबो हम। कैला कैला हमर खानदान खदेली खदेली आय लकड़ी एकर भैंस। आगि लगल ओकर देह में रे, आगि लगल है। नहीं नहीं, तो यहाँ हाथ चले तो भाग गेलै। आय हमर खानदान नहीं आबत। आबऽ दही ने खानदान के, आबऽ दही हम ने। घर कर निकल चल अपना कल। अब भुआ के लग चल जाओ। कल मनी मंडप में कल चल कल जाओ। कल बतिया बैठ कियो मर्दाबा ई अपन खानदान चल तऽ भागे एक लाख भागे हमरा भाई भौजाई अबैया। फेर फोन करऽ जाइ छी कखनी। कन्या, हाँ खाना बड़ भारी है, बड़ भारी। हमरा पता नहीं होय तऽ धर यहाँ छिपनी अपने में बिहार अपने में। गे my. आँय? छोड़ ओकरा सबके, धर हमरे पर। बड़ बुधियार हमर बेटा, बड़ बुधियार, बड़ भारी बेटा रे। ले बेटा। गई माँ या तोड़ देती जनता। ए डांट बन गेलियै काने बुक काने काने भारी है। टूट गेल। कथी भेलै? ले ले बेटा, ले ले। हम बेटा के भारी नहीं लगी है। हाँ। भारी लगी बेटा? भारी नहीं, नहीं लगे बेटा, बड़ बुधियार चल। हाँ, खाइबो 10 किलो के तब फाड़ के ला लगती। चलो ना। दूर भाई, आरो कते दूरा चल पड़ती है? बड़ भारी लगी हब। भारी लगिया? हाँ। हाँ, लाओ, हम लोग चलो। अहाँ सब भारी लगिया। बाबू बाबू जाए कोन हाथ टूट गेल। बड़ दुखाय है बाबू। हाँ। चलो ना घर भात देखिए। होती नहीं कोनो बात, चलो। कनके दूर हम, कनके दूर आगे खेता में चल जाए बेटा। अर्जुन आओ, किनका ई लऽ लू ने, ओकरा भारी लागि गेल, बाँहि दुखा गेल। हाँ, कनी धल। देव भाई, शहर न जो दुनू कोई हमरा यही पर भारी लागि गेलै आ हम ई जे बोल के आबै छी एते हमरा नहीं भारी लागल लगा। प्रति बोक लागी कहि देलक, केना के बजलैया डॉटी के रे। आय अर्जुन, हमरा बहन पे रखला बजे छै ये ओते चीज से धरे त अहाँ के भारी नहीं लगा केना बेग धरे त अहाँ के भारी लगी अब यहाँ। आ तऽ से हेता जब एते चीज लेबे केलकी है तऽ कुमारका साइकिल के लायल गा हम नहीं छलिया आय कहो बोकला सार के मुंह तलब या चपरासी जान के। तोरा लेने हो केला सामाने सब धरे लागी ना। सार बसी जे बजबे तऽ हम मार ठुनका से फुनका नचा देब। खून खराब, खून खराब रोडे का। फोन करै छी ले लिए तऽ यहीं के कन्हा पर बैठा देने छी से भारी लगै है। निकलती सब सब एहि मोटकी के कारण भेलै, बुढ़िया के कारण से केला ई सब लग के जाइ छी गे दू बहिन हम बस। आ हमर मेकअप के सामान जब फुटता त यहाँ के मुंह फोड़ देब हम। हाँ, कनका फोड़िया ही एक के फूक जे मारबौ तो ओतऽ जाके लटक जाबे सीधा। दुनू के दुनू जे सिटी बहिन छै, दुनू के एकेटा में लपटा देबै। ने पिताई क्या है? तारी पहमान हबे ना अहाँ त ना बुझा बड़ मोटाई छी। आ धरा धरा। आखे जे चंपतो तऽ दुनू के वही में ने छोड़ देबै। बड्डे बजने हा बताबी से भोकु न ता तोरी के। हे सात बड़ कमाई कऽ के आयल छै, भोको तऽ अपने भोका जा। ओ बाबू के माय के हे अर्जुन, एगो बैग नहीं बैठ मारा बेच के थप्पड़ कान के जड़ में त गिरब धान के जड़ में सार बकले सब चुप ना हट हट तोरा तऽ फोन के छै रे हम फनक पर हो बात आई हम पर हे सब चीज ओकरा धरा दियो ना उला दनिया गरी होय से चलू ना बुढ़िया के घरे हम देखाब कथी करब से है कला तो क्या छ तोरा सब कला के सब सामान लगा छै ने भुइया में सुतवा होला हमरा कथी हम तऽ कोनो कोना में सुतल रहब हां कोना में अटबै छी एते मोट के छै 5 साल गाड़ी आ कोना में त जब कोना में त रबी त दूर के थैस जे बेकार बेकार करै छी लगा के बेकार करै छी देखाय है ऐसा सांस लिया है हाँ लिया है देखाई है हाँ देखाय है चल ना कैसे के लिया बदर खसुआ ने तन गिरा गेल कथी भेलै या गिर पड़ लिया सार जते मांस निकाल रास्ते में मांस निकाल दे हमने जेबे खाए ओ दादा गम्मा के टूट गेलै ठार के दिया बे चोट लगा के यार लटल पुटल यार लटा देती आया यार सुन जा आ के यार जान के धकल देली का यार चिताय कहू ता एना के धकलतै हम कैला जान के धकला आ कोई के चकारी के मारे त पित लहरी बना के देख के सार के देह में किनको मांस हबे त यहाँ के देह में पुता मांस हबा पुता मांस हबा अपना बोल के ले लिया वो तो है कनिया है ओतै झगड़ा कर कर झगड़ा बोक लगा त छेड़ दे लगा आया रगा जीती त कथी होय तब त पूरा फाटिए जीत बहिन साई के ओहि दुआरे तऽ जानि बुझि कऽ धकेल देलियै हमरा बाबू के फंसा देलक चोट लगा देलक कते हे दुखाइया केना चोट लगा देलक हमरा बाबू ओना जाका बाबू के तेल लगा के ससार देब जेना कहत तेना कर दे ए बाबू कद कैस के पकड़ी ए हट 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 बंदरा वाली हां जाय के हां होय हमरा जाय के होय बक बक जे बक बेटा के ला जेबा एटा नहीं लागबो जो घरे हमका जो घरे ये आगे तो जोसे नहीं बात वो क्या कहते हम बकले छी जब भक्ति से जाता है इला यो सार के बोकबो एगो सर हाथ टूट गेले के ते बेटा में मुंह सार खुला के दो मारबो मुंह पर आया के मुंह पर हमरा पर जोर से भूख लागल बा अरे पकड़। चल हम पकड़ले छियै ओकरा नहि हाँ दियौ तो से है दाइन के खसाइयो दोनों पटरा पटरू के हम भेमे एते भर रास्ता ल जा चल के तो या के ये सब हमरे पर लाइट देल की ये मोट के बुढ़िया सब कते बुधियार है सब हमरा बका देलक आइ रे बड़ीटा खसी लऽ लेलै यार एहि बेर गे फुआ ओहि बेर छोट खसी रहै आ बेसी आदमी भऽ गेल रहै तऽ नहि पुगलै बुझलियै ताहि दुआरे एम की 13,700 में लेलियै ए हे 13,700 में लेलियै सबैला सबैला सौ पहिले किन लेने रहितै ने तऽ कम पड़ती अगर फुआ ऐसा नहीं होती से नहीं पुगता है हैं नहीं पुगता अहाँ नहीं पुगता देखी ना देखी न धरिया के सामने देखी कहिया आदमी कथी करै ले गए अब से नहीं जानबे हम कथी जानियो ते फुआ तो इधर रहता हमरा आबे देता कनी बकरी पकड़ अच्छा हम पकड़ना छी गे माय के 1 2 3 4 5 6 जा आधा दर्जन तो एकरे घर के लोग है केना पुगतै बुझाइ एगो और खसी कहाँ पड़तै रुपचनवा के कीन के लाबै के लेल वाह लवली दीदी माय के हाय क्या रुक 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 ओते मेजबान my my हाय ऐसे जाई ऐसे जाई जल्दी मेजबान ना करा बोल छी कथी अहाँ के दिमाग है कि नहीं होय मेजबान होय हम नतने छलियै हम अपना साला के की के सब है बराती पूरा गांव उठा के लेने छी के कहलक के कत घर भाई घर मेजबान के ई के अरे सुनू ना हमरा त हम कहियो देखै छी के ई सुनू ना पहिले हमरा हम भेल यहाँ के साउस my हाँ। आय यहाँ के सार हां आई हमर पुतोह अतः बता अरे अर्जुन अर्जुन सारे अटान के छलै कोई है? हाँ ये हमार सार है सार हाँ एते एते बटन के छलते या हाँ। आई आई हमर क्या पुतोह मोगी? हमर पुतोह बनतारा वाली लड़की तोरा बुझा चीनी नहीं भार लोग या आ धरे नहीं बाबू भौजी रुकू ना अखनी अखनी त चिन्हब हां मना नहीं चिन्हब ई के ए ई के ई ई ई एकर बहिन हमर बहिन ई सार पठरा के बहू होय वाली कथी कह लगा ई पठरा के बहू होय वाली ये चले ले सब मारे घुमा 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 वाला घुमा हमरा घर में तो है हाय हाय निकल है क्या कर रही हो निकल ए सार तो हमर थोड़ी होय वाला है ई सार चल के बिलगावा तू कहां कथू कने आओ धर ना धर ना आई कथि करब धरन, मेजबान धरन। तो झाड़ू लगा धर ना ई बाहर के लिए हम जो धर ना सर सफाई मन में मानते सर सफाई करे पड़ता है बैठा ना हमरा मां आओ ना आओ मां ओए लवली दीदी सार पर मेरे के तिर गया अभी आओ ना मां आओ ना हो गई बेटी हमर डर लगी डर लगी आओ ना अर्जुन आओ ना आ के ओनर बॉयफ्रेंड वाला हवा आओ ना आओ ना अरे बॉयफ्रेंड ने जमाई होते सब बात बुझलू कहाँ भैले तो बॉयफ्रेंड है ना आओ ना आवर बुआ आवर कते बढ़िया से कहै छै आबा आबा एते टा के लोली लग के चारू बार पहुंचाइ या आवा ना घुसा ना घर में जल्दी आओ ये सब आओ ना। केकरा हाथ में खींच लेली। चोट लागि गेल मेघनाथ, चोट नहीं नहीं लागल। कथी है है कथी सार हमार हाथ नहीं काम कर छे, लात काम केलकै गा। हमरा माइक के लत काटी मतबा है घर में ढुकेलिए कहाँ लत मार लिया, घर कहले जा ना। पागल भ गेल है एना अकेला है, जा ना घर में, जा ना घर में, जा ना। ए, फुआ बारे कोई फुट है हम जाय छी जल्दी दीदी। के मिर्गी अब ही मात्र ये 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 सुन रे भाई रे रे रह दे ए हम जाय छी, सार हम जाय छी। तऽ तू जो ना ये जो ने वही सार तोरा ओकरा लग के गेला जाइ छै रे सार। ये अकेले केना रहतै? रे सार हमरा लग रहतै, हम छी रे। जो तू जो केला जो भाग सार तू जो। हे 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 अरे भाई रे ओना नहीं कर रे ओना ओकरा मिर्गी अबैत रही। चल सबके घर में ठंडा लबै छै। नहीं तऽ मिर्गी कहू तऽ यहाँ अहाँ के मान के कथी भऽ गेल हब? अरे मोट के दस दूसरे बुढ़िया हमरा के छोड़ दे का उपाय जमाना दिन में तू तू तो तू ओकरा देखो केहन गिर पड़े तू कहानी जे त फंस आ बेचारी सुखल की भिंडी बुझाई है वीडियो करा करे पड़त ये। अरे सुनू ना ये अहाँ के कुछो नहीं करबा पड़त ये, कान हम आउ जे खबी नहीं ये त ठीक भ जात ये। हां सही बात कहली रे। हां दीदी चल चलो घर में काम लेलू बाम सब लगा चल के मोट के माई हमर चल जय मां जय सामान चल चल सब चल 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 रे बेटी गए सब सामान सेट के धो सेट के रात में सुतला आदमी निकाल के दिए हमरा। चलो करिए चल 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 माई चल चल फेर गिर पड़ता टूट जत मोट की मकान। तांडव मचेले तांडव। अरे कल तू हो हला के न हो अंगना में है। सुन ना बुआ कथी भेलो? कहलु कथी? हां हम तो ना मानने छी अपना गांव में। हां हम कहले तोरा गांव में खसी चढ़ा लेती। हमरा गांव में? हां कैला कतौ तो दुर्गा भगवान के हमरा चढ़बा के है ना। हम चल तोरे गांव पर चढ़ा ले बुआ, हम चढ़ा ले छी। हमर गांव में केना चढ़ेबे? जतक मनता रहे कि नहीं ओते चढ़बऽ पड़े। हमर गांव में नहीं चढ़ा सकै छै। आ भेलो यो कथी आ कपार के ले पीटै छै की भेलो यो? तू देखलिए भेड़िया भाई के देखलिए सब चल आले, हमर सासो चल आले हे। आ पूरे तेरा पेट में पेट जमे के एक पजरा पहले के सार कते खेते नहीं खेते हमरा त चिंता से हमरा दिमाग फटैया। कथी करबी तोर बउए छौ शैतान। हमर बहू के मतारी आले, ओकर भाई आले, ओकर भौजाई आले, ओकरा भौजाई के बहिन आले, आ ओइ बहिन के बॉयफ्रेंड आले। अरे सब रे बेटा रे कैलू ते टेंशन करै छै। पर शादी है बुझली ना, चारो चारो पीस के खेते ना त सब कोई मिल के खा लेते, नहीं कर चिंता। बुआ छोट खांसी छले त हम तोला परोसा में 10 महीने पे करकुटम के कुरन कहलिए आई मौगी के अपने ताली न चाहिए सब खेल ली। अब की करबी करकुटम के दुटा के कमे न दियले। खसी के नहा दिला कहल के बाबा साँझ में नहा दी खसी के। रे अखनी ने नहाबऽ पड़तै, काल्हि भोरे नहा दिया। भोरे में? हां चल खसी के ल चलो त बांधि दिया चल लेल। चल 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 कोन गेलै ये निया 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 ये खसी है बुझाय त है इहे इहे होइबे करतै कते बढ़िया आ जान हम ये के पीस खाइबे ये के ठीक लगैत रहिए आई अतहुन के खा लेबे अतहुन के। हे अहाँ के जे नीक लगे है ना से खाइब त हम कान खाइब। आ हो फिर नहीं कोनो बात आ काने खा ले लेकिन सार के एक द आ गर्दनो में के मांस कांदन बढ़िया नहीं लगे ओहू में की अते धर। अरे सार हे खांसी के नेरियो बढ़िया लगी है। खांसी के नेरी खाए वाला है के मांस खाई ओका। ए अर्जुन हम कान खेबे, अहाँ कथि खेबै? ए कान खाइब हम अहाँ के जान खाइब। कथि बजै छै जे ने से खसी में फाट करू ना तू ओकरा में केना फाट करै छै? साधक त हम खबौ। हां ओइ कता के हम छियै गाड़ी हम पूरा करे जी त पूरा करे जी त हम पूरा बन आ उ जाथी होय है पाइप पाइप। हां त पाइप तू आ फफरा हम। ए कथि के हला होय छै जे खाय के बस से खा लेब, हम त चुस्ता खैबे आ केओ जे हमरा चुस्ता में जे भिरली तकरा हम चौहा तोड़ देबी। त खाइब ने चुस्ता फुस्ता चुसाइले रहब अपने। हां तब त शरीर रहब चुसाइल। राय कथि गाय ये खसी है टांग बड़ चिकन चारू टांग त हम ही खैबे। My हां चारू टांग अही खाइ छी, हम कान खैबे आ टांग एगो हमहु सोचने छी खेबे। कथि कहल हा? ओहन बात नहीं बाजा बुझला कि नहीं? 3 गो टांग सामने नहीं पुगे हम 4 गो टांग खेबे तू अपन खाए का दे खाए न दही एगो एगो खाती तब न तोरे लेखा बनतै। चला तू हमर पेट के बात नहीं बुझै छी। हाय के my हल्ला ए समधिनी कथी के हल्ला करे जाइ छी अहाँ सब अहीं कहू तऽ समधिनी हम कहबै चारू टांग हम खेबै तऽ काहे एगो टांग ही खेतै अहीं कहू तऽ दिन को सामने पुकतै पुकतै तला नौ हाथ कुदी वाला हमर बहन खा लेतै तऽ कथी भऽ गेलै बोलू हे आँय पागल छी समधिनी अहाँ सब हैं पूरे खानदान राक्षस खानदान से छी हैं खाइ ले नहीं जुरे हवा हे बड़ सुन लेली बड़ सुन लेली ओहन नहीं बाजू बुझली कि नहीं हमर बेटी के खसे पर हम खाए हम तो चुस्ता खेबै आ हमरा बहिन के संग टांग खेतै टांग हम उ देखि के बोझी से हाँ तो हमहूँ नाक खैबे हमहूँ देखै छी के बज हे जे जे खाए से खाए लेकिन चारू टांग हमरा लागी छोड़ दे हमरा लागी हां यहाँ के पूरा खसम में ढका दे छी तो ढका दे छी जो 25 रुपया गरम मसाला, जल्दी बोल, जल्दी बोल। वो तो कला उल्टा छे के बेरी जाई आय। प्याज बोलो, प्याज कते किलो? प्याज कते किलो? प्याज 4 किलो। 4 किलो केला? 5 किलो मंगबू। आर बोल, प्याज बोल। 5 किलो अभी के। 5 किलो प्याज। कथी मंगाबै 5 छै? किलो कथी प्याज। कथी हिसाब किताब होय कथी का? खसी का चढ़ती बढ़ती तो प्याज प्याज गरम मसाला तेल फना चिना। हाँ, सब चीज चाही नी। तभी सब लेने आबै छियै। कैलो उ प्याज त्याज कैलो खत्म करबे? ओहि ने फटा गेलो खसी, ओहि ने खा लेलकै आब। क्यों खा लेलकै वो ने आही? ए तोरे मतार फाटै छ। मतार कहियो टांग खाय, एकटा कहियो ओकरा कथी चुस्ता खाय, एकटा कहियो कान खाय, एकटा कहियो फेफड़ा खाय, एकटा कहियो कलेजी खाय। जिंदे खसी के फाटे है, अपने अपनी झगड़ा करे है। देखा, खाइ ल। रौ भाई, अखनी हम चढ़ेलु छी खसिया, ई सब बाते कर बखरा करबे। तान ताना तानी करे खस। एकरा फिर एकरा। अच्छा होना होना वाला चीज टोना होय है। आय अखनी ये खैतै जाने चढ़े नाम ले है। जल्दी रोक रोक ओकरा के। पागल खानदान है एकर, पागल खानदान। हम जाइ छी होलिया दिला, बेसतर करे बीच में हम। रे कैले बेसतर के? कनी समझा दही। देख कऽ तऽ हमरो मन जरि गेल। एहन कहीं भेलैया? बुझलियै, धिया पुता बजै है तऽ धिया पुता, बुढ़ियो मौगी बजै है। बोलू टांग खायब टांग। मार के मार के तो टांग तो हम ही खा ये आ चुप हम कछ जाय जाय बता रही हम संस्कार हो के ना दिमाग करवा हो के ना जाय। दिमाग तो तत्ते तोरा मतार के हो जे हाय रे हाय, चार गो टंगरी खतु खान चल। ये कता ये ये मैं एगो बात कह तू आई चढ़ौना के खसी के तू अगर ते पखरे लगबै छी। अरे तू रे आय तू रे तू आय तू कथि खैबी ओकर कान? हमरा कथी कहै छै? ई दुनू पटरा पटरू फटे छलू तब हम फाटा। ये पटरा पटरा ये हमरा कनी अपन मरका। या हम नहीं, हम चुस्ता खेबै। ए ए चुस्ता वाली, बाप जिंदगी में कहियो खेने छी कि नहीं खेने छी? हम सब दिन में खैबे। चढ़ौना बढ़ौना चीज है, देवी देवता के चढ़ौना है। लोग गोर मुंह लाय क अंच गुट नहीं खिबे एकरा। आ केन छी अहाँ पापी लोग? ए भगली भगली भगली। सुखल की है ये, सुखल की वही तरह अन्न नहीं लगी। हां सही वही दुआरे हवा दी खाइ नहीं लगी अन्न तो। अहाँ के बढ़ा दिया देह मात्र गोरियाल है, लेकिन अहाँ के बुद्धि नहीं है। ए, एतबो दिमाग नहीं है चढ़ौना बढ़ौना के, केना के लोग कथी बजे है आय? मेजमान सबके देखली हो हल्ला करे तो हम कहले हमरा लागी कहूं नहीं। देखियो माता के बुद्धि। तो हम सब कभी कथी के मार गेल नी पक खा तू कहीं हमू खाए खाबे कि ना तब आ एकरा सब एकरा हे। सब दिमाग। लवली, हम गोर लगे छी अहाँ मतार के, अहाँ भाई के, अहाँ के सभे के जते आला। चल जाओ अहाँ सब, छोड़ दे मने, चल जा हमरा घर, जाओ। जो। गोर लग के जाओ। के छली बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड? जा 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 जा। आ ये ने मार। मार के लगे जा। आ खसी के मांस? आय हम पठा देब फ्री। खसी के मांस खाया को त ना पचा। ये हम चुस्ता खा लेबे, चल जेबे। बोरिया बिस्तर उठा, चुपचाप निकलो हमरा। हां। केना चल जेतै? चुप चुप। गई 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 मार पका दे हमरा, हम कोकरो नहीं खेबो, चल निकल। जाइ छी गे। ये ये हमरा सामान ले कर सामान कर लगती यार, ले सामान ले, सामान ले रुक। ला ला सार के जमे कपड़ा ला ला जमे। साल बना दे तो क्या वो क्या आएंगे तो जरूरी है। हमरो कला हवा, हमरो कला हवा। खबरदार, खबरदार। हे हम ये हमर सार है, हमर सार दुगो गलती करे चलते। जा जा जो साला जो सब है निकल। जीजा जीजा, अब वो पटरू के हमरा भौजी बहन के उ लड़की वाली के तनी लियो। हाँ, तनी। गे बेटी, जला तो जाइ छियो आ प्रसादी नहीं पठा देबी कनका? हां जो ना पठा दे प्रसादी, प्रसादी होय है जो। Hey, hey you, come come come. जा। हां, कथी कथी कहै छियै? एकरा है जरा रखते अर्जुन के। हमर भाई रखते, हां रहते, बांस खा के जइते। हम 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 हे भोग गेला कि नहीं? हे। कैला हाँ होते फरकै छै, छोड़ दिना, अपने चलि जेतै सब। चले तो की देखे ना मोट की माता के। आ जान आ हम नहीं रहबे त अहाँके बढ़िया लागत। चलू ना दीदी, वही अइबे करती प्रसादी तुमको खा ले। चलू ना। अहाँ जाउ ना, हम चलि लेबै मांस खा कऽ। कहलियै कान खाली कि नहि? हे हे, कथी के गोल साल? जा ना बाहर आदमी, जा आदमी, जा आदमी, जा भीतर जा। क्या करिए? हे चल। चल निकल निकल कर दिखा। हम अपने चलि बता तू हे गई कोनो साल नहीं खोजबू, चल निकल। कोनो साल केला कहै छियै? कहियो जिंदगी में नहीं खोजबै कहियो एहन पति लोग के। चल लेली आ हमरा दीदी अहूँ कते हल्ला केने छै, चुपू ना। ओकरा सबके पीठ ठंडा हती नहीं त अपना सबके अपना दी बोलबो। कनी देर राखू ना, राखू ना। हाँ बुआ बड़ बढ़िया बात कही। बैठो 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 बैठो। थोड़ा के बैठू हैं नहीं बैठवा दो, जो तू जो हम सब खा कर तू जो हम चल जाइए। चुप जा। तू सब आइ जा छा खाइए के जब बात बुझा। औनी के लिए माय मेजमान छलरिया खा कर रह जेबे, नहीं खेबे टांग आप। ए कथी कहूँ अहाँ सबके। देखू देखू माय, हमार के घर सब बिल गावेला नहीं बोले लिए, हमर घरे वाली अहाँ के बिल गावेला नहीं बोले लगा। अहाँ के करतूत देख लगा त हमर घर वाली के खून असवार भ गेलै अहाँ पर। अहाँ कहता चरोना बरोना छी आ एकरा जे कोई टांग फटी छियै, कोई नाक फटी छियै, कोई कान फटी छियै, हैं ई उचित है? नहीं मेजमान बुझ गेल, चढ़ोना के चढ़ोना के। गोर लागू सब कोई, गोर लागू। ई सार हमरा नहीं, एकरा गोर लागू। ए बकरी के। हाँ। जा खसी के। खसी है खसी। हम सबके घटी पोछी माफ करिया। चलो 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 हम घर में आ। चलो। ए पुई आओ ना my हाल ना। खसी के जरा ही नहीं देबे, खसी के जा छी दोसर ठिमा पहन देबे। ई सब आदमी ठीक नहीं, ई त सार खसी के जिंदे में कान पका के खा लेते। चलो त, चलो त।